आइ तोरा पोखरि में जाके हम फेंक देबो, पोखरि में जाके। हमरा तुरिया के दोस्त सबके कते के धिया पुता भ गेलै, बौधी केलकै त आइ, आ तू आइ तक जे हमरा एकटा मुसरी के जन्म नहीं देला। आ जाहि मौगी से हमरा वंश नहीं बढ़त ओकरा रह के घर में की करबै हम? छोड़ की दिया। करबै? छोड़ दिया हमरा, नहीं मारू। छोड़ नहीं बाऊ। मारू हमरा। छोड़ बाऊ। पोखरी में फेंक के हम जे अपना से हाथ में नहीं छै दिया पुता। छुआ छल लऽ लेब। तो भगवान के हाथ में छै। भगवान के हाथ में है, भगवान में हाथ में पपियाई छा हैं। नहीं, तू घर में नहीं, आके हमरा लगे चलू, नहीं मारू हमरा पर जुलुम नहीं करू। हम अहाँ के तोरा गोर से लागै कुछ छी। होय वाला होगा। गोर लागै छी, छोड़ दिया। नहीं, चल। नहीं, नहीं, तोरा हमरा- पोखरी में फेंक नहीं हम लगे के। जाओ, नहीं लगे जाओ ना। तोरा कोनो फायदा, कोनो फायदा नहीं। छोड़ दिया, छोड़ दिया, छोड़ दिया। चल। चल। नहीं, नहीं, चल, हमरा नहीं मरे के। चल पोखरी। नहीं, नहीं, हम जा हम डुबा के मार जाओ पोखरी में। नहीं, अहाँके गोर पकड़ै छी, अहाँके गोर पकड़ै छी, हमरा छोड़ दू। गोर पकड़ा से कुछ नहीं होता, कुछ नहीं होता हरा शंखनी। आय जे हमरा वंश के गाय नहीं बढ़ा सकै है, एकटा घर में जे संतान के जन्म नहीं दऽ सकै है, ओहि मौगी के रख के कोन फायदा होत हमरा? आय लोग सब ताना मारे है गांव घर के, इठवा के बहु बझनिया है, बझनिया है, आ तो लागल लागल हमरो लोग बझवा बझवा कहै है। ताहि दुआरे यहाँ पोखरी में तू डूब के मर जो, तोरा से हमरा कोन दरकार नहीं है का। हाँ, हम जाइ छी दोसर शादी कऽ लेब, हम दोसर शादी कऽ के अपन दुनिया बसायब। नहि। आ घुमि के हमरा घर नहीं है तू, आ घुमि के आ गेला तऽ काटि देबौ, काटि काटि देबौ बझनिया कहीं के। या या दोसर शादी नहीं करू, दोसर शादी नहीं करू। हे भगवान, कौन कर्म के सजा हमरा दे रहल छ? ऐसा निक तू हमरा मौत दे दा, मौत दे दा। हमरा नहीं जिए के है ई धरती पर, नहीं जिए के है। बनल शरीरिया माटी के ई, बनल शरीरिया माटी में मिल जाई रे भाई, केहू कुछ लेके नहीं जाई, केहू कुछ लेके नहीं जाई रे भाई रे, केहू कुछ लेके नहीं जाई। हे भगवान, यहाँ पर के कानि रहल अछि? के है दुखियारी? बेटी, बेटी, की भेलो? किया कानि रहल छ तू एतऽ? बाबा की कहू, बड़ी दुख भरी कहानी छै। दुख भरी कहानी? हाँ बाबा। की दुख भरी कहानी हो बेटी? की भेल आखिर तोरा साथ? बाबा, हमरा शादी के कुछ समय भ गेल, अखन तक हमरा धिया पुता नहीं भेलक हँ। इएह खातिर हमर घर वाला हमरा मारैया, पीटैया, दुख दैया। बाबा अहीं कहू, ई अपना हाथ में छै? आँय, अपना हाथ में तऽ नहीं छै। भगवान के जहिया देवे के होते तहिया तऽ देबे करतै, लेकिन हमर घर वाला हमर दुख नहीं बुझैया। हमर घर वाला चाहैया कि हम मर जाओ आ उ दोसर शादी कऽ लेतै तऽ हम मरि जैती ना। नहीं बेटी, जियब बेटी, बेटी, हम। देख, देख, देख। नहीं जियब हम। अगर तू मरि जेबही तऽ की तोरा ऊपर से ई कलंक हटि जेतौ? हाँ? तोरा जे बाज बाज कहै है, ई बाजपन तोरा ऊपर से हटि जेतौ? नहीं बेटी, नहीं, मरे से कहियो तोरा ऊपर से कलंक नहीं हटतौ। तेहन दुआरे सुन, बेटी देख, तू कान नहीं, कान नहीं, कान नहीं, कान नहीं। तोरे नहीं तो एगो दुखियारी बेटी छे, अबला नारी छेले, ओकरो 10 साल 12 साल बियाह के भ गेल रहे, लेकिन एकोटा धिया पुता नहीं भेले। सास ससुर घरवाला ननद सब ओकरा झोंटा पकड़ के घर से बाहरा निकालि देलकै। बेचारी कनैत कनैत जे है नहिरा के ओर चलले। देखी हम भाव में बता रहल छियो बेटी, ध्यान से तू सुनी है। आगे कायना देखी जैते बधिनिया चला लई नहीं हरबा। आगे कायना देखी जैते बधिनिया चला लई नहीं हरबा। आगे कुछ दूर गेलै बधिनिया पीपर गाछ मिलल। आगे कुछ दूर गेलै बधिनिया पीपर गाछ मिलल। आगे ओही पीपर गाछ तर बधिनिया करे लागल आरामुआ। आगे ओही पीपर गाछ तर बधिनिया करे लागल आरामुआ। आगे पीपर में से बोलिया जे बोले बोले लिखू बोलिया। आगे पीपर में से बोलिया जे बोले बोले लिखू बोलिया। आगे यहाँ बासे चल जोगे बेटी पीपर सुखी जाइतै। आगे यहाँ बासे चल जोगे बेटी पीपर सुखी जाइतै। आगे कायना देखी जैते बधिनिया चला लई नहीं हरबा। आगे कायना देखी जैते बधिनिया चला लई नहीं हरबा। आगे कुछ दूर गेलै बधिनिया पोखर मिली गेलै। आगे ओही पोखर पर गे बधिनिया पानी पिए लागलै। आगे ओही पोखर पर गे बधिनिया पानी पिए लागलै। आगे पोखर में से बोलिया जे बोले बोले लिखू बोलिया। आगे यहाँ बासे चल जोग बधिनिया पोखर सुखी जाइतै। आगे यहाँ बासे चल जो बधिनिया पोखर सुखी जाइतै। देखी बेटी, बाझिन के कत्तो नहीं गुजारा, ने नहिरे ने ससुरे, कहते खिंचेते बेचारी नहिरा के ले। पीपर के पेड़ मिले ओता पर बेचारी कहलकै कि छाँव में हम कनी आराम करब। देखी पीपरो गाछ जे कहलकै एतऽ से चलि जो बेटी, पेपर सूखि जेतै। फेर कुछ दूर गेलै, पियास लगलै, गेलै पोखरिमे पानि पिए। पोखरि कहलकै बेटी तू एतऽ से चलि जो, नहि तऽ ई पोखरियो सूखि जेतै। आब देखी आब नैहर गेलै तऽ नैहरमे की कहै है माय, तेकर बात तू सुनही। जे माय अपना कोखिसँ बेटीके जन्म देलकै तेकर बात सुनही। जब घर पहुँचलै बेटी तऽ ओकर माय कहि रहल है, आगे यहाँ बासे चल जोगे बेटी बाझिन हेतै पुतहुआ। आगे यहाँ बासे चल जोगे बेटी बाझिन हेतै पुतहुआ। देखी माइयो नहि बेटीके राखि पबै है जे बाझिन है, तेँ दुआरे कहै छै बेटी बाझिनके दुनियामे कतहु जगह नहि, कतहु जगह नहि। लेकिन तू घबरो नहि, शायद तोरे भलाइके लेल हमरा भेजलो कहन, बुझली? भगवान पर तोरा भरोसा हो ना, विश्वास हो ना? हाँ। सच्चा मन से पूजा पाठ करै छी ना? हाँ। बस बस तू भगवान पर विश्वास बने छ तऽ बनेने रह। बाबा। बने हाँ। अहीं कुछ करू, अहीं कुछ करू। जरूर जरूर। हे भगवान, हे हमर मालिक, अगर सच्चा मन सच्चा हृदय से हम तोरा पूजा पाठ करत होबा तऽ ई दुखियारी के गोद भरि दियौ, ई दुखियारी के कोख भरि दियौ, एकरा माँ बना दियौ। हे ऊपर वाला, हे भगवान, हे प्रभु, एकरा माँ बना दियौ, एकरा घर बसा दियौ, घर बसा दियौ। जय। ले बेटी रख, बंद कर एकरा। एकरा की करी है, तू खा ली है, बुझली? हाँ बाबा। तोहर बाजपन हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ जेतौ। बाबा अहाँके बहुत बहुत धन्यवाद, खुश बहुत रह। बहुत धन्यवाद। खुश रह, हमेशा हंसैत रही, हम मुस्कुराइत रही। ठीक है बाबा, अगर हमर गोद भरि जायत तऽ हम अहाँ से जरूर मिलब, जरूर मिलब। ठीक ठीक है बेटी। ठीक है ठीक। बाबा। पापर पुन के दुई गो डगरिया के बन के कर मुसाफिर, मुसाफिर के बन के कर मुसाफिर। हेलो मौसा, गोर लगै छै, गोर लगै छियै। कहलिया की कि हम दूल्हा वाला गेटअप में तैयार भऽ कऽ बैसल छियै। कोन मंदिर में अबे के है का? कतऽ? श्यामा माई मंदिर में। अच्छा ठीक है, ठीक है, हम तैयार भइए गेलियै हन आ हम टेम्पू पकड़ के श्यामा माई मंदिर पहुँचै छियै। हाँ, आ तू ओतै पर रह लड़की के लऽ कऽ। ठीक है, ठीक ठीक, हम आ रहल छियै। ओके ओके ओके। वाह, hands up, you are under arrest. कानून के अपने हाथ में नहीं लो, हवाले कर दो जल्दी से। रास्ता बानो, दरगोजा जी, रास्ता बानो। आ कोन गुनाह के लिए जे यहाँ जे डायरेक्ट पहुंच गेलियै अंगना में अहाँ सब? खामोश कमबख्त कुत्ता कमीना, तुम एक नंबर का हरामजादा हो। हरामजादा? हाँ। से केना कह? अरे तू अपना पत्नी को खून किया है, उसके जुर्म में तुमको जेल जाना पड़ेगा। सम चलो। सर, हम पत्नी के खून कहाँ के लिए आय? अखनी तो हम बियाहे कोई ला जा रहलियै हन। हाँ। ए, तुम झूठ बोलोगे? बोलोगे झूठ? फिर झूठ बोल तो सीना में छाव के छाव उतार देंगे गोली। मार दिया दरवाजा बाबू, मार दिया एकरा। ई पापी है पापी, ई पत्नी के लऽ जाके पोखरी में भसा भसा देलक हन। हम अपना आँखि से देखलियै दरगोजा बाबू, हम अपना आँखि से। अरे बसवारी में बैठल छली आ ओतऽ लऽ जाके कंधा में भागल जायत, भागल जायत। ओ। चुपके से देखलियै एकरा हम, तहन हम अहाँके बतेलहुँ। तऽ दोगला कुटना तू छहक आय? हम जे ई दोगला बात कुटना पुलिस से छियै। खबर केलक हन। ए, रे कुटना रहा रे, रे केहन भऽ गेला खानदान में, केहन रे जे रे जे बीबी तोरा देवता के तरह मानै हो तकरे जे गेली से पोखरी में भसावेला रे कुपत ना रहा रे। हम कुछो करब, हमर बाऊ छल ओकरा मारि दिए का दिए तो तोरा कोन मतलब, कोन मतलब? है। हाँ? पुलिस से क्या कहलक ई बात? खून कर देंगे किसी को, मारू एकरा। मार के मार के किस किस कारण खून किया? क्या किस मारू कारण एकरा। खून किया रे? किस कारण अपना पत्नी को मारा रे? सर जी, बाऊ हमर बच्चा नहीं दै छलै का, लोक ओकरा बधनिया बधनिया कहै छलै। अरे बुझलियै? तो धिया पुता नहीं देगा तू अपना पत्नी का खून कर देगा? हाँ? देखियौ, खून कर देगा रे? हमर तुरिया के छड़ा सबके बाऊ के धिया पुता भऽ गेलै का, आ उ छुछनरिया के एकटा मुसरी नहि जन्म लेलकै का। तऽ आब कहियौ कि जकरा से वंश नहि बढ़तै ओहि मौगी के रहि के कोन फायदा? रे रे तू ओकरा मार देबी भसा के अगर रे। धिया पुता नहीं होगा हाँ। तो मार दोगे अपना पत्नी को? तऽ की करबै ओकरा, हम फेंक नहीं देबै? चलो। आइ चलो, मारने थाना नहि में रहियै हमको खबर पोखरि में लेंगे। जाकऽ। चलो लऽ थाना जाओ में खबर लेंगे। ई पापी के लऽ जाओ यहाँ से, लऽ जाओ पापी के। चल, हमरा छोड़ि दिअ। खामोश, कैसे छोड़ेंगे? चलो कानून के चलो। है कानून। सर जी, कानून के अपने हाथ में लेते हो रे? चलो छोड़ि दिअ। चलो। इंस्पेक्टर साहब, अरे क्या हुआ? हमरा हमरा बचा घर लू। वाला के कतऽ लऽ के जाइ छियै? अरे दरवाजा ये बाबू, आपका घर वाला है? हाँ हाँ, हमर घर वाला है। अरे बोला अब ये कि खून कर दिया है, पत्नी का मार दिया ये, इसीलिए हम लेके जा रहे हैं। नहीं इंस्पेक्टर साहब, हमर घर वाला के छोड़ दिया। हमर घर वाला कोनो गलती नहीं कैलक है। बुझिए। कोनो गलती नहीं, गलती तो सब हमर है, सब गलती हमर है। ताहि आपका दुआरे। गलती है? हाँ। अरे बात कुछ नहीं समझ में आ रहा है। अरे बुढ़ा जी, आप ही ने कह रहा था हाँ हाँ कि अपना पत्नी का मार दिया है। हम ही कहलो छल, मगर अहाँ अहाँके तऽ हम पोखरि हम में सही फेंक आयल सलामत रही। छियै, सही आँय? सलामत छियै। पोखरि में फेंक आयल रही, लेकिन अहाँ जिंदा केना भऽ अहाँ पोखरि में फेंक के आयल छलियै, हम जिंदा छियै। जकरा बचाए वाला भगवान रहे ना, ओकरा कोनो इंसान नहीं मार सकले है, ताहि दुआरे हम सही सलामत छियै। इंस्पेक्टर साहब, हिनका छोड़ दियौ। अरे पति केहनो है, पति हमर परमेश्वर है और पति ही सब कुछ होई है औरत के लिए, ताहि दुआरे पति हमर घर वाला कोनो गलती नहीं केलक, छोड़ दियौ। ठीक है, ठीक है। रे कुपक न रहा रे, है। सीख रे, देख देख रे, तू गुनाह के लिए पत्नी तो एगो पर्दा दऽ देलक रे। रे कुपक न रहा, सीख एकरा से, एकरे जाइ छलै अरे मारे। छोटा, है। अरे एक बात कान खोल के सुन लो, आज तारीख का ऐसा, आज तारीख के बाद ऐसा केस नहीं आना चाहिए हमारे थाने ठीक में। है सर। समझा? नहीं एतै। नहीं कोनो नहीं केस तो नहीं। थाना पे ले जाके सजा हंडल मारेंगे ऐसा ना, सबका सबक सीख लो। अच्छा ठीक है। अपना पत्नी का मारना नहीं, शोषण दमन नहीं करना है, समझा कि नहीं? चलो झुनालाल, चलो इंस्पेक्टर जल्दी। साहब, जाओ जाओ। थोड़ा माफ कऽ दिअ। रे रे मुँह की तकै छै रे? कनिया के लऽ जो घर, लऽ जो सरवा नहीं के। अरे कते चिकन कनिया हो जे पुलिस से बचा लेलको आ ओकरे मारला जाइ छलहिन। ठीक है। लऽ जो घर जो। ठीक है, जो। लऽ जाइ छी हम। जो, एकरा नीक ढंग से रखिया जो। हमरा माफ कऽ दिअ सरवा कहीं जे गलती भेल से हाँ। भेल। आब नहि गलती होत। की भेल? माथा चकराइया। माथा चकराइया? हाँ। बुझियौ। मन तन। अरे तोरी में ई की भऽ रहल हन? ई की भऽ रहल हन? बुझियौ, बुझियौ। ओह ये मन किया किया है आय मोहनो किया है और खट्टा मीठा खाए के मन करे है जीव भी हुरियाई है आय मनो किया है आ खट्टा मीठा खा के मन करे है ई तऽ जकरा पेट में बच्चा रहे है तकरा ई लक्षण होए का आय यानी हम बाप बने वाला छियै बाप बने वाला छियै हे भगवान हे भगवान तू देला लेकिन देर से देला देर से देला हमर पत्नी हमर पत्नी माँ बने वाली छै माँ बने वाली छै जय हो भगवान ये अहाँ तऽ माँ बने वाली छी हम माँ बने वाली छियै हाँ लेकिन लेकिन 8 दिन के बाद अचानक ई केना भऽ गेलै ई केना भऽ गेलै अचानक अचानक अहाँ हमरा पोखरी बिन पर छोड़ के चलि अयली हाँ और ओतऽ एगो बाबा एलखिन और बाबा हमरा किछु देलखिन खाय ला और ओ खैलियै तखनते से हमरा मन पता नहि केना केना करे लागल और अजबे तरीका के मन करे लागल तखनते से बाबा हाँ बुझियौ ओ बाबा नहि छलखिन ओ तऽ साक्षात भगवान छलखिन साक्षात भगवान जे अहाँके वरदान दऽ कऽ गेल आ अहाँके कोख भरि कऽ गेल आई जय हो भगवान जय हो अब हमर वंश में जे एकटा चिराग अपने जे है देलहुँ आइ हम ताहि बड्ड दुआरे अहाँके खुश प्रणाम कऽ रहल छी आइ बड्ड खुश छी हम बड्ड चल। खुश छी जाओ जाओ आराम करू आराम करू देखलियै सब्सक्राइब बाबू अपने सब देखलियै भगवान के घर में देर है लेकिन अंधेर नहीं है रे कतौ जे है कते कतेक आदमी के जे है लेटसँ धिया पुता होइ है आ कते आदमी के सवेरे भऽ जाइ है एहिके मतलब ई नहि है कि जकरा नहि भऽ रहल है ओकरा लोक मारै पीटै ओकरा शोषण करै आ दमन करै ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब धीरज रखब भगवान पर तऽ आइ ने काल्हि जरूर होतै।